बेटे उतरो उतरो। इंजीनियर जो कहा था नक्शा के हिसाब से, बुझा रे? हाँ पापा। यही जमीन के बारे में बताया। यही बुझा? जमीन के बारे में? हाँ हाँ हाँ। पापा जी, हाँ हाँ। बोले कि इस जगह होटल चलेगा? अरे बेटे, चलेगा नहीं, दौड़ेगा दौड़ेगा। छोटा मोटा थोड़े होटल खोलेंगे हैं? मल्टीप्लेक्स होटल खोलेंगे, मल्टीप्लेक्स। मल्टीप्लेक्स? हाँ। पापा, लेकिन इतना बड़ा होटल खोलिएगा, ये सामने जो झुग्गी सब है, झोपड़पट्टी, ये सब अपने होटल के बहुत शोभा खराब कर देगा। अरे बेटे, हमारे पास पैसा है, रुपया है, जैसे भी भिराएंगे और सारा झुग्गी को हटा देंगे सामने से, बुझा कि नहीं? नहीं तो हमारा होटल का जो है सोहे खराब कर देगा ना। यही सोहे होना खराब कर चाहिए देगा। एकदम। ये सब ईंटा सब जो है, ये सब का साइड करवा देना है पापा जी। उसमें जो है नॉन एसी अलग रूम रहेगा और एसी वाला रूम अलग रहेगा। ए टू जेड सामान उसमें मिलेगा। ठीक है पापा जी। हाँ, बहुत बड़ा प्लान है ना। इस होटल को बनाने में कितना लागत लग जाएगा? इस होटल को बनाने में बेटे लगभग जो है 2-3 करोड़ रुपया लग जाएगा। जब मैं इस जगह पर कुर्सी लगा के बैठूंगा ना, तो आपको नाज आएगा, नाज। बेटे, नाज नहीं, तुम्हारे सिर पर ताज होगा, ताज, और तुम ऐसे बैठोगे यहाँ पर कुर्सी पर। बाबा बाबा की लिखला कपार में, बाबा बाबा की लिखला कपार में, डूबल जाइया नैया बीच मझधार में, बाबा बाबा की लिखला कपार में, बाबा बाबा की लिखला कपार में। हे भगवान, कोई एहन दाता नहीं मिले हा जे कि हमरा एक वक्त के रोटी दऽ सके। कोई दाता एहन नहीं मिले हा। भूखले प्यासे हम भटक रहल छी, भूखले प्यासे भटक रहल छी। कतऽ जाउ, नहीं जाउ, की करू, नहीं करू, से कुछ नहीं समझ में आवे है। हे भगवान, आखिर कोन जन्म के बदला लऽ रहल छी हमरा सँ? कोन जन्म के बदला लऽ रहल छी? कुछो नहीं समझ में आवे है हमरा। कतऽ जाके की करू, नहीं करू? मौतो नहीं आवे है कि मर जाओ, मौतो नहीं आवे है। इंजीनियर साहब, जगह तो हमको बहुत पसंद है, बहुत पसंद। जल्द से जल्द आप नक्शा तैयार कीजिए और होटल का कार्य जो है प्रारंभ कीजिए। हाँ हाँ। लगे छथिन ई बहुत बड़ा सेठ छिन। हिनकर से कुछ मदद मांगे छी हम, जरूर मदद करथिन हमरा। हाँ हाँ। साहेब, हमरा कुछ मदद कर दिया, मदद करू हमरा। हम 2-3 दिन से कुछ नहीं खेने छी, कुछ नहीं खेने छी। कुछ पैसा कर दिया ताकि हम कुछ खाओ। पापा, हाँ। ये सब कैसा कैसा ड्रामा चालू कर देता है? अरे, वही तो हम सोच रहे हैं, हैं? कि कौन सा जो है विद्यालय में एक्टिंग का कोर्स किया है से नहीं जाए हैं? ए, तुम लोगों का पेशा बन गया है, पेशा बन गया भीख मांगने का। नहीं साहेब, ये हमरा सबके पैसा नहीं, ई तो हमर मजबूरी है, मजबूरी है जे कि भगवान जी माँ बाप संसार सब हमर छीन लेलखिन। अकेले हम बौआ रहल छी। हाँ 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 हाँ, सही बात, सही सबके बात। सामने हम हाथ फैला रहल छी मजबूरी से साहेब। यही डायलॉग बोल बोल के तो लोगों को तुम जो है इमोशनल कर देती हो आ तब वो दया करके आ तुमको जो है भीख दे देते हैं, हैं? लेकिन हम जैसा इंसान तुमको भीख नहीं देगा, यहाँ से धुतकार करके बेला देगा, बुझा कि नहीं? चल, नहीं साहेब। हट। साहेब। पापा। पापा यहाँ शुभ वाला काम करने के लिए आए हैं, अशुभ आदमी सब आ गया बीच में। एक बात बताए पापा। हाँ, ये सब हम आपसे बेसी अमीर हैं, समझे कि नहीं? अरे 2-4 रुपया जो आदमी देता है वही से तब पक्का मकान सब पिटाता है। अरे वही ना धंधा है इसका भीख मांगने का, हैं? मेहनत तो करेगा नहीं। नहीं साहेब। अच्छा था कि सुखले में रुपया आ जाए। जाओ यहाँ से। अहाँ सब जे अमीर रहते तो कि अहाँ के सामने हाथ फैलेते साहेब, कुछ दे दिए ना। अगर अहाँ सब नहीं देबे तो हम सब कतऽ से जीबे? कतऽ शुभ से काम में केना तुम्हारे लिए कमा के रखे हुए करने हैं। आए। चल, साहेब। चल, चल, भागे। चलिए पापा, चलिए। की भेल? बाबू साहेब, बाबू साहेब, इस सेठ से हम पैसा मांगे लग गेलिए हँ कि कुछ मदद कर दिया, तो मदद नहीं केलखिन, हमरा धक्का मार के गिरा देलखिन बाबू साहेब। ए सेठ जी, बस 1 मिनट। क्या बात है रे, क्या बात है? पापा क्या बात रहेगा, अरे अभी होटल खुला नहीं, अब पहले प्लेट धोने के काम मांगने आ गया। चुप रहू, ज्यादा नहीं बाजू वहां सब। एकटा गरीब लड़की, बेसहारा मजबूर लड़की 2-4 रुपया अहाँ से मांगे लेलक तऽ अहाँ ओकरा धक्का मारि देलियै। जब अहाँ दान नहि कऽ सकै छियै तऽ अपमान केना करै छियै? हैं? गरीब पर अहाँ हँसि रहल छियै, गरीबी के मजाक उड़ा रहल छियै। जब दान नहि कऽ सकै छियै तऽ अहाँ अपमान नहि कऽ सकै छियै, कोई अधिकार नहीं अहाँके। का रे, रुपया पैसा हमारे पास है तो रोड पर फेंक दे, हम रोड पर फेंक दे रे। आए अहाँ के अंदर इंसानियत नाम के कोई चीजे नहीं है, अहाँ के अंदर इंसानियत नाम के कोई चीज नहीं है। अरे 2-4 रुपया अहाँ अगर दाने पुण्य कऽ दितियै तऽ अहाँके कोनो घटि नहि जायत, गरीब नहि बनि जैती, भिखारी नहि बनि जैती। बेटा अब पता लगा ये गरीब का मसीहा है, मसीहा। ए, तुम्हारा कौन लगेगा? वो बहन लगेगा? हाँ पूछो पूछो। एते दिन तक कोई नहीं छलै, लेकिन आइ से ई हमर बहिन छै। हाँ बहिन, हम अहाँके भाई छी, अहाँ हमर बहिन छी भैया। हाँ बहिन, जेकर कोई नहीं होइ छै ने ओकर भगवान सहारा होइ छै, आ शायद इहे खातिर हमरा अहाँके भेजलक हँ। चलो पापा, क्या मुंह लगाते हैं भिखारा से? चलो। बड़ा आया है बहन का भाई बनने वाला। ड्राइवर गाड़ी आगे बढ़ाओ। बहिन तू नहीं कान, नहीं कान बहिन, तोर घर कता भेलो आ तू कता से एलही हँ? भैया हमर कोई घर नहीं है, ना ही दुनिया में हमर माँ बाप है, हम अकेले भटक रहल छी, कोई कतौ नहीं है। जगह भीख मांग मांग के अपन पेट पास पोसै छी। और हमर सपना छल कि पढ़ लिख के हम कुछ करतो, आगे बढ़ते, लेकिन किस्मत के मारल हम भीख मांग रहल छी सबके सामने हाथ फैला फैला के। कोई दैया तो कोई मार के भगा दैया। 2 दिन पर 3 दिन पर कहियो खाना नसीब होया। बहिन तू हिम्मत नहीं हार, हिम्मत तू नहीं हार। ऐसे हम ही तोहर my छियो आ हम ही तोहर बाप छियो, आ तोहर सपना हो कि हम पढ़ लिख के हम कुछ करी कुछ बनी, तो ओहो के लिए तू टेंशन नहीं ले बहिन। हम जब तोरा बहिन बना लेलियो तो हम दिन रात मेहनत कऽ के तोरा पढ़ेबो लिखेबो, आ तोहर जे सपना हो उस सपना के हम पूरा करबो बहिन, उस सपना के हम पूरा करबो। बहिन भैया, भैया। हाँ बहिन। आबा त खाना खा ला। हैया हैया। आबा ला खाना आनि देलियै हँ। कतऽ जाइ छी? कोचिंग जाइ छियै। कोचिंग जाइ हाँ, छी? कहलियै तोरा खाना पहुँचा दिए तकर बाद जेबै हम। बहिन तू मन लगा के पढ़, तोरे चलते हम एते मेहनत करै छियौ। हमर एक सपना है कि तोरा पढ़ा लिखा के कोनो आईपीएस अफसर बनाबी। एहिके लेल हमरा दिन राति मेहनत करे पड़तै, तऽ हम दिन राति मेहनत करबो बहिन। तू खाली हमरा आशीर्वाद द, अगर तोहर आशीर्वाद रहले ना तो जरूर हम बनबे अफसर, जरूर बहिन। बनबे। हमर आशीर्वाद हमेशा तोहर साथ रहतो, हमेशा तोहर साथ रहतो। ठीक छै भैया, हम जाइ छियै। ठीक है बहिन। भैया, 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 कतऽ से जल्दी हमर आबऽ जल्दी। हाँ बहिन। भैया, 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 भैया। देख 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 देख। आइ हम बहुत खुश छियै, बहुत खुश। तोरा पता है? आँय? की? अरे, बहुत खुश छियै, तोरा हम नहि कहब, नहि कहब, नहि कहब, नहि कहब, गे हमर भैया। मन व्याकुल भऽ रहल है। की बात है, कह ना, कह ना। की बात है? आइ बहुत बड़ा खुशी के दिन छै। तोरा खुशी के? पता छ? की? हम आईपीएस ऑफिसर बन गेलिए। भैया, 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 हो भैया, भैया की भेला तोरा? भैया, हे भगवान, तू तो हमर जान ल लेबा। आ तू जे हमर जान ल लेली से एते बड़का खुशी के बात कहली तऽ तू तऽ हमर जान लली ना बहिन। आइ हमहूँ बड़ खुश छियै। बहुत खुश छी, बहुत खुश छी। अपना सबके जिंदगी बदल जेतै यार। भैया, आइ तोहर मेहनत सफल भऽ गेला। तू कते मेहनत कऽ के हमरा पढ़ौल है लिखल है, आइ हम तोहर मेहनत के सफल कर देलियै। हमहूँ मन दिल लगा के पढ़लियै आ जे तोहर हमर सपना छलै ओकरा हम पूरा कर देलियै। बहिन, ई बात सुन कऽ हमर मन गदगद भऽ गेलो बहिन, मन मन गदगद भऽ गेलो कि हमर मेहनत के फल तोरा मिल गेलो, मिल गेलो बहिन। आब तो पता हो हमरा डरो लागे तोरा से। कैला? कैला कि तू आईपीएस ऑफिसर बन गेली, कहिया तू हमरा पकड़ के जेल में बंद कर देबी त? सबसे पहले तोरे करबा जेल में बंद हम। त कह ले, ले ले लगा दिया त करी। तोरा ऊपर कोई आँख उठेते ना ओकरा हम कहियो नहीं छोड़बे, कहियो नहीं। और अपना दोनों भाई बहन के बीच में कोई नहीं कहियो आबि सके है आ कोई नहीं दरार दे सके अपना दोनों भाई बहन के बीच में। जेनाहिते तो प्यार है ओहने हमेशा रहते, बुझला कि ना? नहीं तो हाँ। जेल के अंदर कर देबा। अच्छा अच्छा, सॉरी सॉरी सॉरी। सुन बहिन, कथी? कल के तोर पोस्टिंग कता भेलो हन? जा, ई बात करने तो भूल गेलिया, हमर पोस्टिंग अपने जिला में भेलैया। अपने जिला में? हाँ। बाप रे बाप, तब कोई टेंशन नहीं है। कहियो कहियो हम चले तोरा ऑफिस पर की? अपने जिला ढोरहाईपुर में हमर पोस्टिंग भेलै हन। देखी देखी, तब तो और नीक बात है। सुन ना। कथी? पहले तू हम काम कर छली तो तू हमरा ले लंच ल के आवे छली नाश्ता, आँय? अब तू रही ड्यूटी पर तो हम खाना बना के टिफिन में पैक कर के लेबो की तोरा ले की? पापा, होटल तो बन चुका है लेकिन लाइसेंस मिलेगा कि नहीं? बेटे चिंता नहीं करो, लाइसेंस जरूर मिलेगा। नहीं पापा, अरे हमको पता चला है कि कोई नई अफसर आई है, अब उन लाइसेंस देगी कि नहीं देगी? बेटा तुम तो एक कहावत सुना होगा कि सीधी उंगली से अगर घी नहीं निकलती है तो उंगली को टेढ़ी करनी पड़ती है। मतलब पापा? अगर वैसे नहीं देगी तो पैसा के दम पर हम लाइसेंस हासिल कर लेंगे। ठीक है? ठीक है पापा, चलिए पापा। ए, कहाँ घुसे जा रहे हैं आप बिना इजाजत के? अरे मैडम से मिलना है हमको। कहाँ से आए हैं? हम ढोराईपुर से आए हैं। एक मिनट रुकिए, पूछ के आ रहे हैं। तो धर्मशाला है क्या? आया घुस गए? ठीक है ठीक है, पूछिए पूछिए। ठीक है पूछिए। बेटा नॉर्मल से ही बात करना, चिंता क्या करते? ठीक है पापा, आइए। मैडम हम ढोरहाईपुर से एलहुँ हनका और हमरा जे एकटा होटल खातिर लाइसेंस चाहिए। ठीक है, फाइल रख दो, जाओ यहाँ से। की कहलिए? फाइल रख दो टेबल पर, जाओ। मैडम देखिए, पुलिस विभाग में जो भी फाइल रखा जाता है ना तो उसको मूसा पेचा काट के फेंक देता है। ये अर्जेंट ही काम है मैडम, उसको देखिए। तेरे बाप का धर्मशाला है क्या? हाँ, जो आए और बनाए चले गए। फाइल रखो यहाँ पे, देखूंगी फिर सोचूंगी। मैंने इसको कहीं देखा है लेकिन याद नहीं आ रहा है कहाँ देखा। हाँ बेटा, हमको भी लग रहा है कि ये चेहरा जाना पहचाना है का, कहीं ना कहीं जरूर देखा है लेकिन ध्यान नहीं पड़ रहा है। सोचने दो थोड़ा सा। कुछ हमरा दऽ दिअ ताकि हम कुछ खाए पियब। 2-3 दिन से कुछ नहीं खेने छी, 3 दिन से कुछ नहीं खेने छी, भूखे प्यासे हम बौआ रहल छी। कुछ मदद कर दिए साहेब। हाँ याद आ गया। क्या याद आ गया? क्या याद आ गया पापा? बेटे अरे हम लोग फर्स्ट बार जो गए थे होटल का जमीन देखने के लिए, हाँ ये लड़की वहीं पर आई थी ना भीख मांगने के लिए। ओ सही बात कहे पापा। याद आया? उस टाइम 20 रुपए के लिए कितना गिड़गिड़ा रही थी, आज कैसे ऑफिसर बन गई, हमको कुछ समझ में नहीं। वही बात तो हमको समझ में नहीं आ रहा है। यही तो सोचने वाली बात है कि एक समय था जो 20 रुपए के लिए तुम लोगों के सामने में गिड़गिड़ा रही थी, और आज लाइसेंस के लिए तुम लोग मेरे पास गिड़गिड़ा रहे हो, मेरे पास। मैडम अब तो हम लोग जान पहचान के हुए ना, अब तो जल्दबाजी में बन जाएगा। लीजिए फाइल लीजिए, फाइल लीजिए, फाइल तुरंत बना दीजिए। फाइल रखो और जाओ यहाँ से, तुम्हारा बाप का धर्मशाला नहीं है। पापा। हाँ बेटा कुछ करिए, कुछ करिए। मैडम हमको पता है, पता है कि बिना लक्ष्मी नारायण के कुछ नहीं होता है का। लीजिए लीजिए, अरे पूरा जो है इसमें जो है बैग में रुपया भर के तैयार है, इसको लीजिए और मेरा लाइसेंस पास कर दीजिए। लीजिए। अगर इसके आगे एक शब्द भी बोला ना तो अंदर करवा दूंगी। होटल की जगह तुम जेल में पहुंच जाओगे, चक्की पीसते रह जाओगे। निकलो बाहर। निकलो, नहीं, नहीं, निकलो। निकालो बाहर इसको। ये क्या बोल रहे हैं आप? निकालो बाहर। देखिए हम सब निकल जाते हैं लेकिन धक्का काहे मारते हैं? धक्का मत मारो, छोटे मोटे आदमी नहीं हुए। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट में बतायब। देख लीजिए दर्शक बंधु, समय कते तेजी से बदले छै। समय, इंसान और मौसम, ई तीनों के गारंटी कखनो नहीं छै जे कखन बदलि जेतै। एक समय एहन छलै हन कि ई ओहि भिखारन के धक्का मारि कऽ निकालि देलखिन, और समय एते तेजी से बढ़लै कि उएह भिखारन IPS अफसर बनि गेलै और हिनको भी धक्का मारि कऽ बाहर निकालि देलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि केकरो गरीबी के कखनो मजाक नहि उड़ायब, कखनो भी केकरो गरीबी देख कऽ हँसब नहि, कियाकि कखनो भी फकीर राजा बनि सकैए और राजा कखनो फकीर बनि सकैए। कुदरत के करिश्मा भी अजीब होइ छै। दर्शक बंधु, ताहि दुआरे एहि कहानीसँ की सीख मिलल अपने सबके जरूर कमेंट में बतायब, और इएह तरह के कहानी देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो के लाइक करब, शेयर करब और कमेंट में जरूर लिखब कि केहन लागल। नया कहानी लऽ कऽ बहुत जल्दी मिलब। जय मिथिला, जय मैथिली।